आब हम बचम। बाप रे, हम आब की हमरा करबै? लगैया मरि जायब। हैयै। आब नहीं। आ, आ, ए, के दम धर लगे दम धर। हम अबै छियै ओकरा आशा जी के बजेने बुझलही। आब नहीं, आब नहीं। तब तक दम धर रह के दाइये। हां, कथि कहै छहो? इधर या, इधर या। कथि हल्ला? मैं लंग रही, हम जाइ छियै आशा जी के बजाबे ला, बुझलही। देखू छौ, अपने रेडी छियै। नेमहान फोन कलकै कि आबै छियै ले जाइ ला। या तू बताय भ गेला हन आय? मैं के एहन स्थिति हौ, बच्चा यब होतै तब होतै, आ तू कहै छै नेमहान जा, संगे माँ चलब के इहे चाल है। माँ कहै छलै कहिया से नहीं कि माँ आपका ऑपरेशन करा ले कर, तो माँ के तो रहे जिद पकड़ ले। दाइ गे। तऽ आब की कहै छी, आब तऽ गलती भऽ गेलै, तऽ ओकर तऽ प्रायश्चित करे पड़तै ना। मरि जेबै। बाबू तो निक लगे है ई सब? हाय देखू तऽ कि हम ससुराल में जाने छु, सब गाड़ी बा सब दै है, की कहतै कि नाती की पोता कहै छै दाइ? धी दामाद हो गेल तोरा, निक लगे है सब? अच्छा लगे है? हैं? हम ससुराल जाला रेडी छली आ ने हमरा फोन कलकै कि जल्दी रेडी होइला कि आबेला घूमेला जेबै, नया साल है। हैं? नया साल है आ ई जे इमरजेंसी है, तै में केना छोड़ के चलि जेबै तू माय के? तो तू पूछे के चाहिए तोरा। देखू ना जूता से आ उ करे हा। आ उ करे है। दाइ गे। समझे नहीं हो तऽ तोरा? हवा बसात है, केना बहि जाइ है से कोनो पते नहि लगै है। जीवो गे। है, तू माय के देखिए, सुन, आशा के बजे अबै हम छियै। देखे छिया आ आइ के बाद एक, बौआ हो जेतै, ई वाला ऑपरेशन करा दे। हाँ, हाँ। हां, आ हम नहीं रहब आइ त नहीं मान त हम चल जेबा, हम पहले कह दे। अच्छा, ई तू पागल भऽ गेली हन? गे दाइ, गे दाइ। आ ई स्थिति में माय के केना नहि छोड़ के छोड़ा जेबही? छोड़ के गे। तू हम पागल छ, माइयो पागल हो गेलै। कहैत रहै छै तऽ बाते नहि जा बुझैत ने, रहै जल्दी छै। बुला के लेके आबै अखनी ने। आइ आराम करै छै, आइ आराम। बाप रे बाप, आब नहि। धोसिया हमरा पेड़ के चुप झड़ देलक। तोरा निक लगियो गे माई सब माई? गे, हम की की कहतौ? करबो गे? की दमा दै तो अभी फोन कल के नेमन मा आवे छियै, की कहतै? देखतो त ई सब अच्छा लगे है तोरा? मेहमानवा के फोन कऽ के मना दही। केना मना कर दिए? हम देखै छियै रेडी हो गेलियै जाइला, उ बेचारा अपने घुमेला जाइला ओकरा लगल है। गे, आब नहि जीवो गे। आब जब जब हम ससुराल जाइला करै छी तब तो तोरा नाटक हो जाए। सुत। आब तोरे रहेला हम बियाह कर लिया कि जब अपना ससुराल हो ना। गे, पहले हमरा हुआ दे तब जो है ससुराल। आब नहीं गे। आ चुप। आब केने गेलू? कहाँ छी अहाँ? एतऽ रहबै? नहि। नैहरे में बसबै? अहाँके जाइके मन नहि करे है? कैला हल्ला करै छी अहाँ आइते मात्र? हैं, की भेल अहाँके? हल्ला नहि करू। हैं? 2 हफ्ता से फोन करैत करैत हम थाकि गेलू। एको बेर अहाँके उनमुनाइके मन नहि करे है? का से बात नहि करै छियै हम जेना करै छियै अहाँ। अरे, अहाँके तऽ ओहो दिना फोन कऽ के कहने चलू, चलि आउ बिदागरी भऽ के। हम चल बाबू के अपने संग चल कऽ के जाइए। चलि आउ। अपने चल जाइए, हम बोले है जे सके से। तऽ बाबू के तऽ कम से कम कहितियै, हैं? बाबू के कथी देखिए? देखू ना मम्मी के। आ माय के की भेलै? माय के अलगे ड्रामा रहे है से नहीं जाने छियै। माय, गोर लगै छियै। नीक रहती, राम नहीं जीवे। जा जा जा, की भेलै माय? माय, माय, की भेल? सुन ना, सुन ना, मेहमान है, की कहते थे? कैसे चिचिएबी त की कहतो? अब मेहमान का तो माय। अब मेहमान। की भेल? देखे नहीं छथिन की भेलै। माय, एहन ई कोन चाइल है हिनका? आय, हिनका कोन चाइल है का? अब नहीं। आय? हमरा नहीं। लोक के 11 गो भऽ गेलै, बंद करवा ले लोक। आय? के मार गेलै। इहे त बात हम भी अहाँ कहै एकदम बरहिया पूरे ने रहै छियै नीचा। मेहमान, हमर कोन गलती छै? ई अपना ससुर के ने कहथी। के सुन ना, सुन ना, एना करबी त की कहतो? हैं? माय, पता है सरकार जनसंख्या के कहे कम बढ़ाबे। आय, आ ई सब केहन भऽ गेलखिन? चल बऊ, हमर भोरे से कराहि रहलै हन। ई सब चाइल आइ नीक भेलै? धरू हमरा। आय, धरू। बाबूजी। हाँ मेहमान, गोर खुशी लगै रहू। छियै बाबूजी। के गोर छी यौ? बेटा भेला के हाय, बता छियै ये। जेना लगै छै मच्छरदानी भए गेलियै छै तीनटा लोक के। मेहमान छथुन हमर। लोक के। मेहमान। हट। अहाँ के लोना खाइ छी एको? Don't touch me, don't touch me. यौ, ई पागल तागल छी? पागल नहीं है, अंग्रेजी में गारि पढ़ै है यहाँ के। एते एके मिसिया के अछि। आय पहिले की करबै? बाबूजी, बाबूजी। यौ, अहाँ के बेटी की की कहै छी? आशा के समझा लियो, हमरा यौ, देह में अहाँ नहीं के भिड़ा। बेटी तऽ 5 हाथ के छै तऽ कनिए टा के लगै अछि। छोट नहीं बुझियौ रे मिर्चाई, चाहे छोट रहे चाहे लंबा रहे, लेकिन आदमी के जे है तुरंत जे लहरा दै है, बुझलिए कि नहीं बुझलिए? अहाँ यौ। हाँ, सही बात कहै छी। अहाँ के बेटी के तऽ एतनो रहैत हत ई। देखलिए ने। तैयार हो गए छी का हाय हमर बहु कराय रहल आ कहै छी विदागरी करब विदागरी करब। जा जा जा, ई कोन चाहे हाय? देखै नै अहाँ छियै। की चाहे छी? अपना बेटी के अपने जगह राखू। हाय। रुकू ना, रुकू। देख केना छौरा कहै छी गे? छौरा जल्दी पता खसतौ त देखा देब हम तोरा, बुझला कि ना बुझला? अब नहीं, अब नहीं। नहीं आओ। हे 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 या चौकी पर से नीचा ना उछल गए, देखी देखी। बाबूजी, हमरा विदागरी करा दिया ना जल्दी। अहाँ सब झूठो के आइ आलम केने छी। या सदमा छड़ा के एना जे डेन डेन मुरै गेल रहै। यौ। एक बार खसलै नीचा त। दीदी जल्दी जल्दी कर दियौ सिया। ई चीज के कोनो चीज के जरूरत नहीं है, जगह तो तुरंत माय। तखनी हैत। माय। दवाई के कोनो जरूरी नहीं है। कोनो जरूरी नहीं है। हे, हे, चौकी पर से नीचा। ए, ये बाबूजी पकड़ू पकड़ू। टाइम भए गेल छै, बाबूजी। तोरा ना अछि। बाबूजी, हम तऽ कहै छियै माय के भूत धेने कन झड़ा दौ तो ना। बता भेल छी छड़ा के डेन बाहर आयल है, कहै छै भूत धेने है। बाहर आयल। आब ये रुकू ना, भए गेल, आब टाइम भए गेल छै। ए रुको, हमरा करब फेर ये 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 ये। हमरा करब फेर। ये अहाँ केना पढ़ै छियै यौ? नहीं बुझै छियै छड़ा के धरबै हम ही ना। पेनबै ने? नहीं नहीं, यहाँ नहीं कहियो। अहीं पेनबै? हां हां। लिअ लिअ। बाबूजी कथी है, कथी है? ए छड़ा के धरबै हम ही ना ठोठी, बुझलियै की ने? लिअ भए तऽ 10 मिनट टाइम चुप ना, अछि। चुप ना, ये, ये। चुप ना। की है बाबूजी? अरे ये हां हां चुप ना, ये चुप ना। हां हां हां। अब नहीं। चुप चुप। भऽ गेलै, भऽ गेलै। चुप चुप। बाबूजी हमरा विदागरी करू। ये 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 ये। चुप ना। ये अहाँ तैयारी होउ ना, जल्दी चलू ना। बता छियो उ तैयारी केना होतै? ये अहाँ कथी भेल अछि? हाय। अखने तऽ जेतै। हाय, हम अपन विदागरी करबै ला। आप कौन साउस लेबै? अब नहीं ये छी हम। ये ये my my कुछ नहीं। ये ये आ बाबू, बाबूजी बाबूजी दाब दो। बाप रे बाप, बाप रे बाबू, ओ बाबू, ओ यो हमरा दाब दो। बाबूजी बाबू, ये ये बाबू, ये छोड़ू ना ये। छोड़ दही ना दे। छोड़ू ना। My हम छी, हम छोड़ू छी। ना, छोड़ू ना। आ बाप रे छोड़ू ना। बाबू, हाँ। भऽ गेल, भऽ गेल ने भाई? भऽ गेलै। हां। छोड़ दे। ने भाई सर भऽ गेल ने अहाँके? बाप रे बा, बाबू हो, बाप रे बा। मना स्थिर कऽ करब। देखा एहन कहूँ ससुरारि भेलै हन। हैं, ई तऽ हमरा आइ पता चललै बच्चा होइत कालमे एते दर्द होए कन। हैं, बाप रे बा, हैं, गर्दने चापि देने छल हमर, तऽ ऊपरे प्राण घीच लेने छल। बाप रे, हैं, बाप रे बा। हैं, आब कहै छै बिदागरी कऽ दै लए। बाबूजी बाबूजी, आय। हमरा बिदागरी जल्दी कऽ दिया, जल्दी करू जल्दी। बच्चा छी अखनी बच्चा भेबे केले हन। आय। अरे तखन से कहै छलै बच्चा नहि भेलै, बच्चा नहि भेलै, आब तऽ बच्चो भऽ गेलै, जल्दी बिदागरी कऽ दिया। गलत के निकाल तो हाथ से। हम नहि छोड़ब, हम नहि छोड़ब, हमरा नहि हैत। अरे हाथ धो लेब कल पर। ना। आय। हम छुआ जाब, हम नहि छुअब। देखियौ कि यार बता आदमी है। आय, हम से भऽ के देखै छियै ये। बच्चा के अथी करबे रहियै हन। ये कहाँ छी? जल्दी आउ ना। आबै छी। है बाहर निकालू कि नहीं निकालू अहाँ? कथी ला हल्ला करै छी? रे यार के दिन नहीं जेतै। घर में घुसल रहता। चलो भाई, हले खुशी होय के चाहिए अहाँके तऽ तू तक चिचियाइ है एहिमे कौन खुशी के बात है? कौन खुशी के बात है? तऽ खुशी के बात लोग के एगो होए पहला बच्चा होए तब खुशी मिले, आता 11 11 गो 12 12 गो पुर गेलै तक आ तब ओकरा खुशी कहे कर। केना कर ये हमर भाई होले तऽ खुशी नहीं रहबै ये? जाओ अहाँ खुशी रहू। 11 गो होलै या 12 गो भेलै, ओकर पैठ फाल अहाँ करबै? आँय? हे अहाँ सब तऽ और अथी वंश के बढ़ेने चलै छी आगे। हैं? सुनू ना, किया गोसाइ ओए छी? बस लोक गाँव भर में तसीरा दिया दूध का चाप देतै। किया हाँ, नहि बुझै हाँ। छियै? ताहि दुआरे लाठिया बढ़ा रहलियै हन। बाबूजी, हाँ। जन्म देनाइ आसान भेलै, लेकिन ओकर पालन पोषण करनाइ बहुत भीड़गर भऽ गेलै। पता है? है सरकार तऽ जनसंख्या के कम कऽ रहल है कन, अहाँ सब जनसंख्या के लाइन लगेने रहै छी, ई उचित भेल? देखो जे भऽ गेलै से भऽ गेलै, बात के पीछे जो छोड़ि दियौ, बुझलियै कि नहि? आब जे चीज आबि गेलै तकर उद्गार के बारे में सोचियौ, बुझलियै कि बाबूजी? हाँ, सही हम है। कहाँ धेने छी? सुनू ने, हमर बाबू सही के नाच करे के दिन छै। हाय, घर हाय। में तऽ नाच नहि करबै। देख, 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 बस, हाँ, या- बस। हाँ, हाँ, ठीक है, कोई ना मान। हाँ। अब विदागी नहीं होता, अब डीजे मंगबै छियै एते पर उ जे हाँ, ये पर छठियार नाच होतै। नहीं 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 नहीं, हमरा अपने जाए के है कन, घर पर बहुते काम है हमर, जल्दी चलू। यौ, हमरा जल्दी पैसा चलू। दे दियौ, हम चलि छठी जायब। के बाद जेबै। आय? सुनू ने। हमरा पैसा दे दियौ, हम चलि जायब। पैसा दऽ दू? हाँ, 500 रुपया फीस भेल। 500 फीस। हाँ। देखियौ यहाँ तऽ दबाइयो बीरो नहि देलियै धिया पुता के। यौ तऽ हम फेर एली तऽ भेल अहाँके। से तऽ अहे कहबे जे करतै चल- दीदी। आ ताहिमे बेटा। बाबूजी, हमरा जल्दी बिदागरी कऽ दिअ। 500 जल्दी कर। 1000 रुपया दियौ। बाबूजी, बिदागरी कऽ दिअ जल्दी। हो बाबू, दे दन 1000 रुपया, भाई होले न। बेटा भेल। चुप अहाँ। अहाँके दऽ देब, अखनी छठियार के समय है, धिया पुता के जे पैंट कुर्ता जल्दी लेब। हमरा- पाइ दे नहि, दन। हमरा एखन दे दियौ, हम चलि जेबै। बिदागरी कऽ दिअ, हमरा जल्दी जाइके है। ए, अहाँ तऽ ओकटा छी बिना मतलब के। है तऽ हम औगतल छी। या पहिले हम हमरा औगतल दे छियै। रे, हमरा बहू के यादी के थकुच के देतै, हरदी के थकुच के देतै? आय आब हम उ जानी ना। गुड़, हरदी खेतै तब ना दूध होतै ओकरा। हम उ सब नहीं जानी। हमरा पैसा दिअ। एक दिन दू दिन रहे बेटी घर पर, बुझलियै? आ सब दिन ससुराल भेलै बेटी के। सठौरा के दवाई अहाँ से सब भूजे रखने के। रहै छै बेटी के। अरे, सब काम हम नहीं कऽ सकै यौ छियै ना। सब काम छोड़ू, पहिले हमरा पैसा दिअ, हम जाइ। दै छी यार, दै छी, सबटा काज हमरा कऽ दिअ। पहिले हमरा दए दियौ, हम चलि आ जायब। परसू तरसू या। हे, हमरा बिदागरी कऽ दिअ जल्दी, जल्दी करू, जल्दी करू, हमरा के टाइम दाइ नहीं है। समझाई ने मनमा के गे। हम कते समझाइए, बोले तो समझबे नहीं करे है। हम ककरो बात नहीं सुनब, अब हम जाइ छी। चलू ये, चलू। या नमहर या। चलू। या नमहर। छोड़ू, पहिले हमरा पैसा दए या दियौ। नमहर। यौ, पहिले हमरा पैसा दए दियौ, हम जाइ। फट। पहिले हमरा पैसा दए दियौ। फट, पैसा दे दिए मत में लगा देलिए, लेकिन नमहर भाग गेलै हमरा ना। पैसा ला, हम नहि किछो सुनै छी अहाँके बात। देखो, अहाँके मेहमानो पागल छै। हमरा ज्यादा नहीं भूकाओ, पैसा लिए के है ना, तऽ ई जे भेलै हन छाड़ा, ताहिमे 1400 रुपया सरकार दै है। हाँ। बुझलियै? ओ 1400 रुपया भेटतै, ताहिमे से अहाँके 500 रुपया हम दऽ देब। कहिया देबै अहाँ? दऽ देबै, एक पहिले अगला महीनामे देबै, बुझलियै? अगला महीना कोन दिन देबै से कहि दियौ हमरा। अगला महीनामे टाइम सरकार देतै कि हम देबै अहाँके? कोन टाइम में सरकार देत अहाँके? जाउ ने, अहाँके हम दऽ देबै। लिअ, हमरा दए दे, फोन करियौ, कहब जे। हाँ, हाँ। जाइ छी हम। लास्टो लास्ट तक दऽ देब, जाउ। देखलियै सब्सक्राइबर बाबू, नमहनमा हमर ठीके बात कहलकै, छोट सन है लेकिन बुद्धि है, लेकिन बुझलियै? अरे, हमर बाबू जे गलती केलकै, जनसंख्या पर रोक नहि लगेलकै, से गलती अहाँ सब नहि करब। सरकारके कहनाम है कि छोटा परिवार सुखी परिवार, ताहि दुआरे छोट सन परिवार राखू आ हमेशा सुखी रहू। ज्यादा परिवार बढ़ेला से लोक तकलीफमे आबि जाइ है, ओकर भरण पोषण नहि कऽ पबै है, बुझलहुँ? ताहि दुआरे हम गलती केलहुँ, ताहि दुआरे अहाँ सब गलती अहाँ नहि करब। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै।